हम तोरा ताकि लेलियो कत छै तू पागल भेल से लाई मोबाइल फोड़ उठ उठ पागल क देलकी मोबाइल एकरा कोन बीमारी भ गेलै तो चल तो पहिले उठ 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 नहीं तो फोड़ देबो उठबे कि नहीं उठबे फोड़ देबो मोबाइल के उठ ल ल मोबाइल फोड़ दे चल चल उठ उठ नहीं फोड़बो चल उठ चल तोरा हम बीमारी जे मोबाइल बीमारी धले ले तोरा चल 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 चुपचाप ओ भैया कथि भेलै अरे कथि कहियै 7 दिन से घरे खाना नहीं खाइ छै देखी मुंह कान देखले 24 घंटा मोबाइल के पीछा पागल भगले मोबाइल में कौन त करे मोबाइल ए छोड़ छोड़ धिया पुता खेल दो ओ मर दे पागल भगल छै अकेले तो 7 दिन से खाना नहीं खाइ छै 24 घंटा मोबाइल के पीछा लागल है केना भागले के बाद तू टेंशन नहीं ला देखो सबसे आसानी उपाय ई तुरंत ठीक भ तो अपने पोखरी पर एगो लैपटॉप वाला बाबा आलिया अच्छा उ सब यानी बीमारी के देखते रहे छै एकदम बढ़िया जगह ठीक कर दै छियौ लैपटॉप बाबा आलिया ए लाइन लागल है सोका लगन यानी यानी पेशेंट के अरे कनी चलबे कर दे बल्कि हां फुर्सत न देखो ना फुर्सत नहीं हमरा जान तू अपने पोखरी पर अभी होतै अरे लाइन लागल है ओए त चल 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 तो जो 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 चल मोबाइल है तला जाओ समस्या समाधान हो या बाबा ला बाबा ला या चले बैठ बैठ बाबा धन्यवाद बाबा बाबा नहीं लैपटॉप बाबा लैपटॉप बाबा लैपटॉप बाबा रे कथी में लागल छै रे पागल कथी होइ छै समस्या की छै ई 7 दिन से खाना नहीं खाइ छै बाबा लैपटॉप बाबा 7 दिन से खाना नहीं खाइ छै भूखे प्यासे रहै छै एहने पागल जकाँ सर के इधर के जत मन होइए तत उंगरायल रहै छै 7 दिन से 7 दिन से अच्छा सबके समाधान भ जेतै भ जेतै सबके समाधान भ जेतै अच्छा एकर नाम बता महेश महेश हां दा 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 नेपाली में महेश नेपाली अंग्रेजी तो नहीं बुझै छियै नाम रख ले छियै महेश नाम छौ महेश हां दा दा गिना दा तिन दा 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 एकरा त भारी समस्या छौ भारी समस्या बहुत भारी समस्या छौ बाबा हे बड़ी आस से एली हमरा आस से त एले ग लेकिन एकोटा नेटवर्क गाड़ी पछाड़ी नहीं देखाइ छै एकरा हैं तो के नहीं आता है नेटवर्क एतै सबसे पहले नेटवर्क आना के लागि 1000 के रिचार्ज कराबे पड़तै 1000 1000 रुपया निकाल ठीक भ जेतै हमरा बेटा के आब पहले नेटवर्क के मंगेबै तकरा बाद में समस्या की छै से देखबै ठीक तो होभी के छै गारंटी छै गारंटी है गारंटी ठीक होतै 1000 कथी 5000 लगतै हम दिए के लेल तैयार छी ला ए मारबो थपड़ो ओरिजिनल छौ ने देखला ना ठीक यानी देखी ना बाबा कत कहै छौ। हां हां अस्थिर रह अस्थिर रह एकदम नेटवर्क आ रहल हो नेटवर्क आबि गेल। हाँ हाँ बस अच्छा आहा अरे वाह चल ला 9 दिन से खाना नहीं खाई छी। 9 दिन? हाँ 2 दिन पहला वो कल आई नानी गाम वो तो खेल के कि नहीं खेल के ए बालक मार दो। 9 दिन से खाना नहीं खाई छो आ भरि रात मोबाइल चलबै छो। भरि रात भरि दिन 24 घंटा एकरा पर मोबाइल देवी के साया छो। मोबाइल देवी के साया? हाँ एकरा मोबाइल देवी पकड़ने छो। ओ साया केना एकरा पर चलल ले नुआ नहीं आले साया चलल है। ए बालक साया नुआ के बात नहीं करे छियो हम। कल साया चलल है एकरा पर मोबाइल देवी समा गेल छो। समा गेल है? हाँ लेकिन समस्या समाधान तो भ जेतौ। भ जेतै भ गेलै कि हे ओतबे हमरा काम हमरा पेड़ गलला से काम नहीं हमरा आम खेला से काम है तो हमरा बौआ के ठीक भ जाए। अच्छा ठीक छौ देख रहल छियौ हम एकरा त कथी है। अरे मार दो शराब हम शराब न पी छी। कथी बुझै छै कथी बाबा बदमस्ती। ए बालक नहीं बाबा गलती भेलै गलती लैपटॉप बाबा ला बदमस्ती नहीं गलती भेलै गलती। अब ये पूरा दुनिया के नेटवर्क मंगा के एहन हाल क देबौ। कहै छियौ ने तोरा ला लैपटॉप त हमारा मोबाइल। अरे नेटवर्क पूरा जरिया हम रखने छियै या पूरा दुनिया के नेटवर्क मंगाबै छियै। रुक बाबू पहले तोरा मंत्र जाप करे पड़तो एकरा रास्ते से रख। देखो ना रुक रुक शांत रह शांत रह त। हां एकर मोबाइल ला। हम नहीं देबै मोबाइल ला। ओम एनटीसी नेटवर्क स्वाहा ओम एनसेल नेटवर्क स्वाहा। हमर मोबाइल तो बुझिया तू। ओम स्मार्ट सिम नेटवर्क स्वाहा ओम वाईफाई नेटवर्क स्वाहा ओम लैपटॉप नेटवर्क स्वाहा ओम दुनिया के हरेक नेटवर्क स्वाहा। हाँ देखो पूरा नेटवर्क आबि रहल छै नेटवर्क पूरा आबि रहल है। अरे तू नहीं जानबी लेकिन वाईफाई कनेक्ट नहीं भ रहल। समस्या एकटा गंभीर छै एमे वाईफाई कनेक्ट करे पड़त। की करबै करू ना वाईफाई कनेक्ट करे के लागी 1000 के डाटा लिय पड़तै। ठेठ हुआ चाहिए 1000 के डाटा त लिही पड़त। ठीक करावे के है कि नहीं अहाँ के? ठीक त करावे के हम कहलियो ने 5000 लगतै त हम देबै। सब नेटवर्क के हम बजा लेली अब 1000 के डाटा चाहिए। सब तोरा करनी से होइया ला। हाँ आप बुझाइए समस्या समाधान हो जेतो। अरे बालक दुनिया के हरेक नेटवर्क बजा के तोरा हम दिमाग में बैठा देबो। तू चिन्है छै कि नहीं? के छी हम? लैपटॉप बाबा। हाँ लैपटॉप बाबा पूरा नेटवर्क के जरिया ये रखने छियै संसार के पूरा संसार के नेटवर्क। कौन साइड तक ले छो? ए ए साइड में हाथ गिरा के बैठ। हां हाथ मिलो हाथ मिलो। हां पूरा के स्कैन हम कर दै छियै तोरा। कौन कौन की हो से बालक स्कैन भ रहल है तोरा पकतौ तैसे टेंशन नहीं ले ओना के रखने रह। पका त नहीं न लेतै। नहीं नहीं कुछ नहीं होतै बाबू हमर मोबाइल दे तो दे तो the they तो the they. हाँ हाँ देखो देखो मोबाइल देवी एनटीसी एनसेल स्मार्ट तीनों के नेटवर्क एकरा भीतर में समायल है। हम कहे चलिए ई 7-7 दिन से 9-9 दिन से खाना नहीं खाई है। बालक एकरा तो मोबाइल से दूर रखा पड़तो। मोबाइल से? हाँ। आय के बाद सुन हम कहै छियौ लबा बाबा मोबाइल। ई मोबाइल आय के बाद तोरा सबके नहीं मिलतो। आय बालक अरे मारतो छोटो कना नेटवर्क कना छोटो कना। बालक एकरा ई मोबाइल के जरिया से एकरा भीतर में नेटवर्क समाय छो, मोबाइल के भी समाय छो। हम धले छी लब तू रखबे तो तोरा फेर से ओकरा देह में समा जेतो। ई मोबाइल लैपटॉप बाबा ल रह दही तब एकर समस्या के समाधान होतो। भ गेलै समस्या समाधान। रुक मंत्र पढ़ के माथा हाथ ध के एकरा भीतर के जे मोबाइल देवी के नेटवर्क छो ओकरा हम गायब कर देबो। एकरा बाद में मात्र एकर समस्या समाधान होतो। मोबाइल से के साया से एकरा दूर रखिए। ओम एनटीसी नेटवर्क स्वाहा, ओम एनसेल नेटवर्क स्वाहा, ओम स्मार्ट सिम नेटवर्क स्वाहा, ओम वाईफाई नेटवर्क स्वाहा। जो बालक एकरा ठीक भ गेलो, लेकिन मोबाइल से एकरा दूर रखिए। धन्य था बाबा के, धन्य था पूरे पागल बाबा नहीं। अरे मोबाइल बाबा, लैपटॉप बाबा, लैपटॉप बाबा, लैपटॉप बाबा, लैपटॉप बाबा, लैपटॉप बाबा। चल बाबा चल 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 देखी जा। अरे कथी बोलाओ चल भागलै मोबाइल ताकै छै बाबा के दऽ देले। बाबा बाबा फेर भऽ गेलै। कथी भेलो? फेर भऽ गेलै। एतऽ कथी कर छौ? फेर ओहिना कर, फेर ओहिना कर लगलै। तोरा कथी कहने छौ? हां एकरा मोबाइल के नेटवर्क से दूर रखिए। मोबाइल त दऽ देलियो। अरे बालक एकर वाला मोबाइल दऽ देली, तोरा संग में मोबाइल छौ कि नहीं छौ? हाय बाबा तब मोबाइल मोबाइल के नजदीक में रखबही त फेर समस्या भ सकैया। एकरा मोबाइल तू सब त्याग कर दही, जो अब फेर ठीक भ जेतौ, जो समस्या समाधान भ जेतौ। मोबाइल से अलग रह, मोबाइल देवी एकरा भीतर समायल छौ। दूटा मोबाइल गेलो तो तोरा कथी भेलो? हां से त जिंदगी चलि रहलै। तब चल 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 बुआ चल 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 चल। अरे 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 क्या कर रहे हो? वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक कर दो, एक प्यारा सा कमेंट छोड़ दो, अरे चैनल को भी सब्सक्राइब कर दो यार।